जोहार मध्य प्रदेश, राम राम सेवा जोहार। मोर सगा जनजाति बहिन भाईला स्वागत जोहार करै छी। हूँ तमारो स्वागत करूँ। तमम सम किकम छो मालथन आप सबान सँ मिलिन बड्ड प्रसन्नता भ रैली ह। आप सबान थन फेर सँ राम राम। मध्य प्रदेशक राज्यपाल श्री मंगू भाई पटेल जी, जे अपन पूरा जिनगी आदिवासी लोकनिक कल्याण लेल खपा देलनि, ओ जीवन भरि आदिवासी लोकनिक जीवन लेल सामाजिक संगठनक रूपमे, सरकारमे मंत्रीक रूपमे एकटा समर्पित आदिवासी लोकनिक सेवकक रूपमे रहलनि। आ हमरा गर्व अछि जे मध्य प्रदेशक पहिल आदिवासी गवर्नर एकर सम्मान श्री मंगू भाई पटेल केर खातामे जाइ छनि। मंच पर विराजमान मध्य प्रदेशक मुख्यमंत्री श्रीमान शिवराज सिंह चौहान जी, केंद्रीय मंत्रिमंडल में हमर सहयोगी नरेंद्र सिंह तोमर जी, ज्योतिरादित्य सिंधिया जी, वीरेंद्र कुमार जी, प्रहलाद पटेल जी, फग्गन सिंह कुलस्ते जी, एल मुरुगन जी, एमपी सरकारक मंत्रीगण, संसद में हमर सहयोगी सांसद विधायकगण आ मध्य प्रदेशक कोना कोनासँ हमरा सभ लोकनिकेँ आशीर्वाद देबऽ आयल जनजातीय समाजक हमर भाइ आ बहिन लोकनि, अहाँ सबकेँ भगवान बिरसा मुण्डाक जन्मदिवस पर बहुत बहुत शुभकामना। आजुक दिन पूरा देश लेल, पूरा जनजातीय समाज लेल बड्ड पैघ दिवस अछि। आइ भारत अपन पहिल जनजातीय गौरव दिवस मना रहल अछि। आजादीक बाद देशमे पहिल बेर एतेक पैघ स्तर पर पूरा देशक जनजातीय समाजक कला संस्कृति, स्वतंत्रता आंदोलन आ राष्ट्र निर्माणमे हुनक योगदानकेँ गौरवक संग मोन पाड़ल जा रहल अछि, हुनका सम्मान देल जा रहल अछि। स्वाधीनताक अमृत महोत्सवमे एहि नव संकल्प लेल हम सौंसे देशकेँ बहुत बहुत बधाई दै छी। हम एतऽ आइ मध्य प्रदेशक जनजातीय समाजक आभार सेहो व्यक्त करै छी। बीतल कतेको बरखमे निरन्तर हमरा अपने लोकनिक स्नेह, अपने लोकनिक विश्वास भेटल अछि। ई स्नेह प्रत्येक क्षण आरो मजगूत भेल जा रहल अछि। अहाँक इएह प्रेम हमरा अहाँक सेवा लेल दिन राति एक करबाक ऊर्जा दैत अछि। संगी लोकनि, इएह सेवा भावसँ आइ आदिवासी समाज लेल शिवराज जीक सरकार कएटा पैघ योजनाक शुभारंभ कयलक अछि। आ आइ जखन कार्यक्रमक प्रारंभमे हमर आदिवासी जनजातीय समूहक सभ लोक फराक फराक मंच पर गीतक संगे, धूमक संगे अपन भावना प्रकट कऽ रहल छथि, हम प्रयास कयलहुँ ओहि गीतकेँ बुझबाक, किएक तऽ ई हमर अनुभव रहल अछि जे जीवनक एकटा महत्वपूर्ण कालखण्ड हम आदिवासी लोकनिक बीचमे बितेने छी आ हम देखने छी जे हुनक सभ बातमे कोनो ने कोनो तत्वज्ञान होइत अछि। पर्पस ऑफ लाइफ आदिवासी अपन नाच गानमे, अपन गीतमे, अपन परम्परामे बड्ड नीक जकाँ प्रस्तुत करै छथि आ तैँ आजुक एहि गीतक प्रति हमर ध्यान जायब बड्ड स्वाभाविक छल। आ हम जखन गीतक शब्दकेँ महीनीसँ देखलहुँ तऽ हम गीतकेँ तऽ नहि दोहरा रहल छी, मुदा अहाँ जे कहलहुँ किनसाइत देश भरिक लोककेँ अहाँक एक एकटा शब्द जीवन जीबाक चलते, जीवन जीबाक उद्देश्य, जीवन जीबाक हेतु बहुत नीक जकाँ प्रस्तुत करैत अछि। अहाँ एकटा नृत्यक द्वारा, अपन गीत द्वारा आइ प्रस्तुत कयलहुँ। शरीर 4 दिनक अछि, अन्तमे माटिमे मिल जायत। खेनाइ पिनाइ खूब कयलहुँ, भगवानक नाम बिसरेलहुँ। देखू ई आदिवासी हमरा की कहि रहल छथि जी। साँचो ओ शिक्षित छथि जे हमरा अखनो सिखनाइ बाकी अछि। आगू कहै छथि, मौज मस्तीमे उमर बिता देलहुँ, जीवन सफल नहि कयलहुँ, अपन जीवनमे लड़ाइ झगड़ा खूब कयलहुँ, घरमे उत्पातो खूब कयलहुँ, मुदा जखन अन्त समय आयल तऽ मनमे पछतायब व्यर्थ अछि। धरती, खेत खलिहान ककरो नहि अछि। देखू आदिवासी हमरा की समझा रहल छथि, की बुझा रहल छथि। धरती, खेत खलिहान ककरो नहि अछि। अपन मनमे गर्व करनाइ व्यर्थ अछि। ई धन दौलत ककरो काजक नहि अछि। एकरा एहिठाम छोड़ि कऽ चलि जयबाक अछि। अहाँ देखू, एहि संगीतमे, एहि नृत्यमे जे शब्द कहल गेल अछि ओ जीवनक उत्तम तत्वज्ञान जंगलमे जिनगी गुजारऽ बला हमर आदिवासी भाइ बहिन आत्मसात कयने छथि। एहिसँ पैघ कोनो देशक ताकति की भऽ सकैत अछि? एहिसँ पैघ कोनो देशक विरासत की भऽ सकैत अछि? एहिसँ पैघ देशक पूँजी की भऽ सकैत अछि? संगी लोकनि, इएह सेवा भावसँ आइ आदिवासी समाज लेल शिवराज जीक सरकार कएटा पैघ योजनाक शुभारंभ कयलक अछि। राशन अहाँक ग्राम योजना हो वा फेर Madhya Pradesh sickle cell mission हो, ई दुनू कार्यक्रम आदिवासी समाजमे स्वास्थ्य आ पोषणके नीक बनाबऽमे महत्वपूर्ण भूमिका निमाहत। हमरा अहू बातक संतोष अछि जे प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनाक अंतर्गत मंगनी राशन भेटऽसँ कोरोना कालमे गरीब आदिवासी परिवारकेँ एतेक पैघ मदति भेटत। आब जखन गाममे अहाँक घर लग सस्त राशन पहुँचत तऽ अहाँक समयो बचत, अतिरिक्त खर्चसँ सेहो मुक्ति भेटत। आयुष्मान भारत योजनासँ पहिनहि कतेको बीमारीक मुफ्त इलाज आदिवासी समाजके भेट रहल अछि, देशक गरीबके भेट रहल अछि। हमरा प्रसन्नता अछि जे मध्य प्रदेशमे जनजातीय परिवारकेँ तेजीसँ मुफ्त टीकाकरण सेहो भऽ रहल अछि। दुनियाक पढ़ल लिखल देशमे टीकाकरणके लऽ कऽ प्रश्नक चिन्ह लगेबाक खबरि अबैत अछि, मुदा हमर आदिवासी भाइ बहिन टीकाकरणक महत्वके बुझबो करै छथि, सकारबो करै छथि आ देशके बचेबामे अपन भूमिका अदा कऽ रहल छथि। एहिसँ पैघ बुधियारी की भऽ सकैत अछि? 100 सालक एहि सबसँ पैघ महामारीसँ सम्पूर्ण दुनिया लड़ि रहल अछि। सबसँ पैघ महामारीसँ निपटबा लेल जनजातीय समाजक सबटा संगी लोकनिक वैक्सीनेशन लेल आगू बढ़ि कऽ आयब साँचोमे अपना आपमे गौरवपूर्ण घटना अछि। पढ़ल लिखल शहरमे रहनिहार लोक हमर एहि आदिवासी भाइसँ बहुत किछु सीखब सन अछि। संगी लोकनि, आइ एतऽ भोपाल अयबासँ पहिने हमरा राँचीमे भगवान बिरसा मुंडा स्वतंत्रता सेनानी म्यूजियम केर लोकार्पण करबाक सौभाग्य भेटल अछि। स्वाधीनताक लड़ाइमे जनजातीय नायक नायिकाक वीर गाथाकेँ देशक सोझाँ लायब, ओकरा नव पीढ़ीसँ परिचित करायब हमर कर्तव्य अछि। गुलामीक कालखंडमे विदेशी शासनक विरुद्ध खासी गारो आंदोलन, मिजो आंदोलन, कोल आंदोलन समेत कतेको संग्राम भेल। गोंड महारानी वीर दुर्गावतीक शौर्य हो वा फेर रानी कमलापतिक बलिदान, देश हिनका बिसरि नहि सकत। वीर महाराणा प्रतापक संघर्षक कल्पना ओहि बहादुर भीलक बिना नहि कयल जा सकैत अछि जे कान्हसँ कान्ह मिला कऽ राणा प्रतापक संगे लड़ाइक मैदानमे अपना आपकेँ बलि चढ़ा देने छलाह। हमसभ हिनक ऋणी छी। हम एहि ऋणके कहियो चुका नहि सकै छी, मुदा अपन एहि विरासतके संजोगि कऽ ओकरा उचित स्थान दऽ कऽ अपन दायित्व अवश्य निभा सकै छी। भाइ आ बहिन लोकनि, आइ जखन हम अहाँसँ अपन विरासतके संजोगबाक बात कऽ रहल छी तऽ देशक ख्यात इतिहासकार शिवशाहीर बाबा साहेब पुरंदरे जीक सेहो मोन करब। आइए भिनसर जखन पता चलल ओ हमरा छोड़ि कऽ चलि गेलनि, हुनक देहावसान भेलनि अछि। पद्मविभूषण बाबा साहेब पुरंदरे जी छत्रपति शिवाजी महाराजक जीवनके, हुनक इतिहासके सामान्य जन तक पहुँचेबामे जे योगदान देलनि अछि ओ अमूल्य अछि। एतुक्का सरकार हुनका कालिदास पुरस्कार सेहो देने छल। छत्रपति शिवाजी महाराजक जाहि आदर्शकेँ बाबा साहेब पुरंदरे जी देशक सोझाँ रखलनि, ओ आदर्श हमरा निरंतर प्रेरणा दैत रहत। हम बाबा साहेब पुरंदरे जीकेँ अपन भावसँ भरल श्रद्धांजलि दै छी। संगी लोकनि, आइ जखन हम राष्ट्रीय मंचसँ राष्ट्र निर्माणमे जनजातीय समाजक योगदानक चर्चा करै छी तऽ किछु लोककेँ कनि आश्चर्य होइ छनि। एहन लोककेँ भरोस नहि होइ छनि जे जनजातीय समाजक भारतक संस्कृतिके मजबूत करऽमे कतेक पैघ योगदान रहल अछि। एकर कारण ई अछि जे जनजातीय समाजक योगदान दऽ वा तऽ देशकेँ बतायले नहि गेल, अन्हारमे रखबाक भरपूर प्रयास कयल गेल, आ जँ बतायलो गेल तऽ बहुत सीमित दायरामे जनतब देल गेल। एना एहि लेल भेल जे आजादीक बाद दशक धरि जे देशमे सरकार चलल ओ अपन स्वार्थ भरल राजनीतिएके प्राथमिकता देलक। देशक जनसंख्याक लगभग लगभग 10% होयबाक बादो दशक धरि जनजातीय समाजके हुनक संस्कृति, हुनक सामर्थ्यके पूरा तरहे नजरअंदाज कऽ देल गेल। आदिवासी लोकनिक दुख, हुनक तकलीफ, बच्चा लोकनिक शिक्षा, आदिवासी लोकनिक स्वास्थ्य ओ लोक सभ लेल कोनो अर्थ नहि रखैत छल। संगी लोकनि, भारतक सांस्कृतिक यात्रामे जनजातीय समाजक योगदान अटूट रहल अछि। अहीं बताउ, जनजातीय समाजक योगदान बिना की प्रभु रामक जीवनक सफलताक कल्पना कयल जा सकैत अछि? एकदम नहि। वनवासी लोकनिक संग बितायल समय एकटा राजकुमारकेँ मर्यादा पुरुषोत्तम बनेबामे महत्वपूर्ण योगदान देलक। वनवासक ओहि कालखण्डमे प्रभु श्रीराम वनवासी समाजक परम्परा, रीति रिवाज, रहन सहनक तौर तरीका, जिनगीक प्रत्येक पहलूक प्रेरणा पेने छलाह। संगी लोकनि, आदिवासी समाजकेँ उचित महत्व नहि दऽ कऽ, प्राथमिकता नहि दऽ कऽ पहिलुका सरकार सभ जे अपराध कयलक अछि ओहि पर लगातार बाजल जयबाक आवश्यकता अछि। प्रत्येक मंच पर चर्चा होयब आवश्यक अछि। जखन दशक पहिने हम गुजरातमे अपन सार्वजनिक जीवनक शुरुआत कयने छलहुँ तखनेसँ हम देखैत अयलहुँ अछि जे कोना देशमे किछु राजनीतिक दल सुख सुविधा आ विकासक सभ संसाधनसँ आदिवासी समाजके वंचित रखलक। अभाव बनेने रखने चुनावक काल ओहि अभावक पूर्तिक नाम पर बारम्बार वोट मांगल गेल, सत्ता पायल गेल, मुदा जनजातीय समाज लेल जे करबाक चाही छल, जतेक करबाक चाही छल आ जखन करबाक चाही छल, ई कम पड़ि गेल, नहि कऽ पयलाह। असहाय छोड़ि देलनि समाजकेँ। गुजरातक मुख्यमंत्री बनबाक बाद हम ओतय जनजातीय समाजमे स्थितिके बदलबा लेल बड्ड रास अभियान शुरू कयने छलहुँ। जखन देश हमरा 2014 मे अपन सेवाक अवसर देलक तऽ हम जनजातीय समुदायक हितकेँ अपन सर्वोच्च प्राथमिकतामे रखलहुँ। भाइ आ बहिन लोकनि, आइ साँच अर्थमे आदिवासी समाजक सभ संगीकेँ देशक विकासमे उचित भागीदारी आ हिस्सेदारी देल जा रहल अछि। आइ चाहे गरीबक घर होय, शौचालय होय, मंगनी बिजली या गैस कनेक्शन होय, स्कूल होय, सड़क होय, मंगनी इलाज होय, ई सब किछु जाहि गतिसँ देशक बाचल हिस्सामे भऽ रहल अछि ओहि गतिसँ आदिवासी क्षेत्रमे सेहो भऽ रहल अछि। बाचल देशक किसानक बैंक खातामे जँ 1000 करोड़ रुपया सोझे पहुँचि रहल अछि तऽ आदिवासी क्षेत्रक किसानकेँ सेहो ओहि समय भेट जाइत अछि। आइ जँ देशक करोड़ो करोड़ परिवारकेँ शुद्ध पीबाक पानि पाइपसँ घरे घर पहुँचायल जा रहल अछि तऽ ई वएह इच्छा शक्ति सङ्गे ओतने स्पीडसँ आदिवासी परिवार धरि सेहो पहुँचेबाक काज तेज गतिसँ चलि रहल अछि। नहि तऽ एतेक बरखमे जनजातीय क्षेत्रक बहिन बेटी लोकनिकेँ पानि लेल कतेक हरान होय पड़ैत छल, हमरासँ बेसी अहाँ लोग एकरा नीक जकाँ जनै छी। हमरा प्रसन्नता अछि जे जल जीवन मिशन केर अन्तर्गत मध्य प्रदेशक ग्रामीण इलाकामे 30 लाख परिवारकेँ आब नलसँ जल भेटय शुरू भऽ गेल अछि आ एहिमे सेहो बेसीतर हमरे आदिवासी इलाकाक छथि। संगी लोकनि, जनजातीय विकास दऽ बात करैत एकटा बात आरो कहल जा सकैत छल। कहल जाइत छल जनजातीय क्षेत्र भौगोलिक रूपसँ बड्ड कठिन होइत अछि। कहल जाइत छल जे ओतय सुविधा पहुँचायब कठिन होइत अछि। ई बहाना काज नहि करबाक बहाना छल। ई बहाना कऽ कऽ जनजातीय समाजमे सुविधाके कखनो प्राथमिकता नहि देल गेल, हुनका अपन भाग्य पर छोड़ि देल गेलनि। संगी लोकनि, एहने राजनीति, एहने सोचक कारण आदिवासी बाहुल्यवला जिला विकासक बुनियादी सुविधासँ वंचित रहि गेल। आब कतऽ तऽ हिनक विकासक लेल कोशिश हेबाक चाही छल, मुदा एहि जिला पर पिछड़ा होयबाक एकटा टैग लगा देल गेल। भाइ आ बहिन लोकनि, कोनो राज्य, कोनो जिला, कोनो व्यक्ति, कोनो समाज विकासक दौड़मे पाछू नहि रहऽ चाहत। सभ व्यक्ति, सभ समाज आकांक्षी होइत अछि, ओकर सपना होइत अछि। सालो साल वंचित राखल गेल एहि सपना, एहि आकांक्षाके उड़ान देबाक प्रयास आइ हमर सरकारक प्राथमिकता अछि। अहाँक आशीर्वाद से आइ ओहि 100सँ बेसी जिलामे विकासक आकांक्षाके पूरा कयल जा रहल अछि। आइ जतेको कल्याणकारी योजना केंद्र सरकार बना रहल अछि ओहिमे आदिवासी समाज बाहुल्य आकांक्षी जिलाके प्राथमिकता देल जा रहल अछि। आकांक्षी जिला या फेर एहन जिला जतय अस्पतालक अभाव अछि ओतय 150सँ बेसी मेडिकल कॉलेज स्वीकृत कयल जा चुकल अछि। संगी लोकनि, देशक जनजातीय क्षेत्र संसाधनक रूपमे सम्पदाक मामिलामे सदिखन समृद्ध रहल अछि, मुदा जे पहिले सरकारमे रहल ओ एहि क्षेत्रक दोहनक नीति पर चलल। हम एहि क्षेत्रक सामर्थ्यक सही इस्तेमालक नीति पर चलि रहल छी। आइ जाहि जिलासँ जे कोनो प्राकृतिक सम्पदा राष्ट्रक विकास लेल निकलैत अछि ओकर एकटा हिस्सा ओहि जिलाक विकासमे लगायल जा रहल अछि। डिस्ट्रिक्ट मिनरल फंडक अंतर्गत राज्य सभकेँ लगभग लगभग 50,000 करोड़ रुपया भेटल अछि। आइ अहाँक सम्पदा अहीँक काज आबि रहल अछि, अहाँक बच्चाक काज आ रहल अछि। आब तऽ खननसँ जुड़ल नीति सभमे सेहो हमसभ एहन परिवर्तन केलहुँ अछि जाहिसँ जनजातीय क्षेत्रमे रोजगारक व्यापक सम्भावना बनय। भाइ आ बहिन लोकनि, स्वाधीनताक ई अमृतकाल आत्मनिर्भर भारतक निर्माणक काल अछि। भारतक आत्मनिर्भरता जनजातीय भागीदारीक बिना संभव नहि अछि। अहाँ देखने होयब, अखने हालमे पद्म पुरस्कार देल गेल अछि। जनजातीय समाजसँ आबयवला संगी लोकनि जखन राष्ट्रपति भवन पहुँचला, पैरमे जुत्तो नहि छलनि। सौंसे दुनिया देख कऽ दंग रहि गेल, चकित रहि गेल। आदिवासी आ ग्रामीण समाजमे काज करनिहार ई देशक असली हीरो छथि। इएह तऽ हमर डायमंड छथि, इएह तऽ हमर हीरा छथि। भाइ आ बहिन लोकनि, जनजातीय समाजमे प्रतिभाक कमी कखनो नहि रहल अछि, मुदा दुर्भाग्यसँ पहिलुका सरकार सभमे आदिवासी समाजकेँ अवसर देबा लेल जे आवश्यक राजनीतिक इच्छा शक्ति चाही, किछुओ नहि छल, बहुत कम छल। सृजन आदिवासी परम्पराक हिस्सा अछि। हम एतय अयबासँ पहिने आदिवासी समाजक बहिन द्वारा जे निर्माण काज भेल अछि ओकरा देखि कऽ साँचोमे हमर मनके आनन्द होइत अछि। एहि अङ्गुरीमे हिनका पास की ताकत अछि? सृजन आदिवासी परम्पराक हिस्सा अछि, मुदा आदिवासी सृजनकेँ बाजारसँ नहि जोड़ल गेल। अहाँ कल्पना कऽ सकैत छी, बाँसक खेती सन छोट आ सामान्य सन चीजकेँ कानूनक मकड़जालमे फँसा कऽ राखल गेल छल। की हमर जनजातीय भाइ बहिनक ई हक नहि छलनि, ई अधिकार नहि छलनि जे ओ बाँसक खेती कऽ ओकरा बेच कऽ किछु पाइ कमा सकथि? हम वन कानूनमे बदलाव कऽ एहि सोचके बदलि देलहुँ। संगी लोकनि, दशकसँ जाहि समाजकेँ ओकर छोट छोट आवश्यकताक पूर्तिक लेल नम्हर प्रतीक्षा करवायल गेल, ओकर उपेक्षा कयल गेल, आब ओकरा आत्मनिर्भर बनेबा लेल निरंतर प्रयास कयल जा रहल अछि। लकड़ी आ पत्थरक कलाकारी तऽ आदिवासी समाज शताब्दियोसँ कऽ रहल अछि, मुदा आब हुनक बनायल उत्पादककेँ नव मार्केट उपलब्ध करायल जा रहल अछि। ट्राइफेड पोर्टलक माध्यमसँ जनजातीय कलाकारक उत्पाद देश आ दुनियाक बाजारमे ऑनलाइन सेहो बिका रहल अछि। जाहि मोट अनाजकेँ कखनो दोयम नजरसँ देखल जाइत छल, ओहो आइ भारतक ब्रांड बनि रहल अछि। संगी लोकनि, वन धन योजना हो, वनोपजकेँ एमएसपीक सीमामे लायब हो वा बहिन लोकनिक संगठन शक्तिकेँ नव ऊर्जा देब, ई जनजातीय क्षेत्रमे अभूतपूर्व अवसर पैदा कऽ रहल छथि। पहिलुका सरकार सब मात्र 8 सँ 10 वन उपजा पर एमएसपी देल करै छल। आइ हमर सरकार लगभग 90 वन उपजा पर एमएसपी दऽ रहल अछि, कतऽ 9 10 आ कतऽ 90। हम 2500 सँ बेसी वन धन विकास केंद्रकेँ 37,000 सँ बेसी वन धन सेल्फ हेल्प ग्रुपसँ जोड़लहुँ अछि। एहिसँ आइ लगभग 7.5 लाख साथी जुड़ल छथि। हुनका रोजगार आ स्वरोजगार भेट रहल छनि। हमर सरकार जंगलक जमीनकेँ लऽ कऽ सेहो पूरा संवेदनशीलताक संग कदम उठेलक अछि। राज्यमे लगभग 20 लाख जमीनकेँ पट्टा पर दऽ कऽ हम लाखो जनजातीय संगी लोकनिक बहुत पैघ चिंता दूर कऽ देलहुँ अछि। भाइ आ बहिन लोकनि, हमर सरकार आदिवासी युवाकेँ शिक्षा आ कौशल पर सेहो विशेष बल दऽ रहल अछि। एकलव्य मॉडल रेजिडेंशियल स्कूल आइ जनजातीय क्षेत्रमे शिक्षाक एकटा नव ज्योति जागृत कऽ रहल अछि। आइ हमरा एतय 50 एकलव्य मॉडल रेजिडेंशियल स्कूलक शिलान्यासक अवसर भेटल अछि। हमर लक्ष्य देश भरिमे एहन लगभग 750 स्कूल खोलबाक अछि। एहिमे सँ अनेक एकलव्य स्कूल पहिनहि आरम्भ भऽ चुकल अछि। 7 साल पहिने प्रत्येक छात्र पर सरकार लगभग 40,000 रुपया खर्च करैत छल, ओ आइ बढ़ि कऽ 1 लाख रुपयासँ बेसी भऽ गेल अछि। एहिसँ जनजातीय छात्र छात्राकेँ आरो बेसी सुविधा भेट रहल अछि। केंद्र सरकार सब साल लगभग 30 लाख जनजातीय युवाकेँ स्कॉलरशिप सेहो दऽ रहल अछि। जनजातीय युवाकेँ उच्च शिक्षा आ रिसर्चसँ जोड़बाक लेल अभूतपूर्व काज कयल जा रहल अछि। आजादीक बाद जतय मात्र 18 ट्राइबल रिसर्च इंस्टीट्यूट बनल, ओतय मात्र 7 सालमे 9 नव संस्थान स्थापित कयल जा चुकल अछि। संगी लोकनि, जनजातीय समाजक बच्चाकेँ एकटा बड्ड पैघ दिक्कत पढ़ाइ काल भाषाक सेहो होइत छल। आब नव राष्ट्रीय शिक्षा नीतिमे स्थानीय भाषामे पढ़ाइ पर बड्ड जोर देल गेल अछि। एकरो लाभ हमर जनजातीय समाजक बच्चाकेँ भेटब तय अछि। भाइ आ बहिन लोकनि, जनजातीय समाजक प्रयासे, सभक प्रयासे आजादीक अमृतकालमे बुलंद भारतक निर्माणक ऊर्जा अछि। जनजातीय समाजक आत्मसम्मानक लेल, आत्मविश्वास लेल, अधिकार लेल हम दिन राति मेहनत करब। आइ जनजातीय गौरव दिवस पर हम एहि संकल्पके फेर दोहरा रहल छी आ ई जनजातीय गौरव दिवस जेना हम गांधी जयंती मनबै छी, जेना हम सरदार पटेलक जयंती मनबै छी, जेना हम बाबा साहेब अम्बेडकरक जयंती मनबै छी, ओहिना भगवान बिरसा मुंडाक 15 नवंबर केर जयंती सब बरख जनजातीय गौरव दिवस के रूप में सौंसे देश में मनायल जायत। एक बेर फेर अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। हमरा संग दुनू हाथ ऊपर कऽ कऽ पूरा ताकत से कहू, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। बहुत बहुत धन्यवाद।